नमस्कार, प्रणाम, गोर लगे छी। हम राधे भाई उपस्थित छी अपने लोकनि के बीच फेर से हास्य व्यंग के पिटारा लऽ कऽ। और एहि बेर एकटा गप कहै छी, पहिने जे अहाँ सब हमर वीडियो देखलहुँ ताहिसँ कनिक हम अलग करऽ के प्रयास करै छी, कियाकि एहिमे किछु संस्कार और संस्कृति के गप करै छी। लगन के समय छलै, छौड़ा के बियाह ठीक भेलै। छौड़ा दिल्ली में रहैत, ओकरा बियाह ठीक भेलै। बाबू फोन कऽ देलखिन जे बौआ, बियाह ठीक कऽ देलियौ? कहलकै, बाबू, ठीक छै, बियाह ठीक कऽ देलियै। कहिया छै? तऽ फल्लाँ तारीख के। छौड़ा पहुँच गेलै गाम, बियाहके सबटा तैयारी भेल। आब जाहि दिन बरियाती जायके बेर हेतै तऽ ताहि दिन ओ छौड़ा पूछै छै बापके, बाबू, तू की पहिर कऽ जेबहक? बाप कहलकै, रे बेवकूफ छै, हम समझ छी धोती कुर्ता बंडी पहिर कऽ जायब, आओर की पहिर कऽ जायब? बेटा कहलकै, एह, दुनिया एतेक आगू बढ़ि गेलै आ तू एखनो ओतै छह। बाप कहलकै, तऽ कथी तोरा मने हम जींस पहिर कऽ जाउ? बेटा कहलकै, हम जींस लेल नहि कहै छै बाबू, कोट पेंट पहिर कऽ चलऽ ने, देखै छै आब सब कोट पेंट पहिरै छै। बाप के छौड़ा जिद केलकै, घरो के लोक सब जिद केलकै, की हेतै, पहिर लिअ ने, समझ बनि कऽ जाइ छी, बेटाके बियाह करऽ जाइ छी, कोनो अहाँ जाइ छी एम्हर ओम्हरमे। हौ बाबू, ओ बूढ़ा कोट पेंट पहिर लेलखिन। बरबेस दुआर लगै के बेर भेलै, जतऽ बरियाती जाइके रहै ओतऽ दुआर लगैत रहै। हिनका लागि गेलनि टॉयलेट। ई बेचारे टॉयलेट तकलथि तऽ हिनका सब टॉयलेट देखा देलकनि। ई बाथरूम में जाकऽ, हिनका तऽ आदत रहनि धोती वाला, बैस कऽ टॉयलेट करऽ के आदत। ई बेचारे बैस कऽ टॉयलेट करऽ लगलखिन। आब जे उठऽ लगलखिन तऽ हिनका उठले नहि होय। ई ओतै से चिचियलखिन जे रे छौड़ा सब रे, दौड़ रे रे, हमरा हवा बसात लागि गेलौ रे, हमरा तऽ उठले नहि होइ छौ रे। आब जतेक रहे आसपास में सुनलकै तऽ दौड़लै। बुढ़ा के उठा कऽ भरि पाँच कऽ लऽ जा कऽ डॉक्टर लग लऽ गेलनि। डॉक्टर साहब के जहाँ क्लिनिक में घुसलखिन, डॉक्टर साहब पुछलखिन, की भेलनि? कहलकै, यौ, एना एना बाथरूम गेल रहथिन से हिनका ठाढ़े नहि भेल होइ छलनि, देखियौ ने, कोनो हवा बसात लागि गेलनि की? डॉक्टर साहब कहलखिन, ठीक छै, बेड पर लेटाउ। डॉक्टर साहब बेड पर में लेटा देलखिन। 5 मिनट के बाद डॉक्टर साहब कहै छथिन, उठू उठू, ठीक भऽ गेलहुँ। बूढ़ा जखन निकलैत रहथिन क्लिनिक से तऽ पुछलखिन जे डॉक्टर साहब, सब बात तऽ बड़ बढ़िआँ, लेकिन हमरा कोन बीमारी भऽ गेल छलै यौ, हम 5 मिनटमे काँकुर भऽ गेलहुँ? डॉक्टर साहब कहलखिन, नहि कोनो बात छै, घबराइके जरूरत नहि छै, अहाँके बटन बोखार भऽ गेल छलै। आब डॉक्टर साहबके ओ बुढ़बा पाछा पड़ि गेलै जे डॉक्टर साहब, बाप जन्ममे हमर एतेक उमर भऽ गेल, आइ तक मलेरिया सुनलियै, टाइफाइड सुनलियै, कोरोनो एलै, ई बटन बोखार की होइ छै यौ? डॉक्टर साहब कहलखिन, नहि बुझलियै, अहाँके कोट पेंट पहिरैके आदत नहि। अहाँ की केने रहियै, कोटवला भुरकीमे पेंटके बटनके फंसा देने रहियै, तैँ अहाँ टाइट भऽ गेल रहियै एकदम। हम खाली ओ भुरकीके खोलि देलियै, अहाँ ठीक भऽ गेलहुँ। तऽ बाबू, ई अरिका परमे खरिका करब तऽ अहिना काँकुर भऽ जायब। हँ, हम अपन गप कहै छी, लाजे नहि बजैत रहै छी मंच पर, लोक बुड़बक बना देत, लेकिन एखन वीडियोके मामला छै, अहाँ सबके सुना दै छी। भेलै कि एक दिन प्रोग्राम कऽ के एलियै तऽ हमरा आदत अइ कि हँ, हम तऽ जे छी से स्पष्टवादी व्यक्ति छी, सब गप तऽ मंचे पर मे रखै छी आ माइके पर रखै छी। हमरा आदत अइ कि जे प्रोग्राममे जे कलाकारके इनाम अबै छै, ओहिमे जे सिक्का अबै छै, ओ हम कलाकारके नहि दैत छियै। तऽ ओ जतेक सिक्का रहै से हमरा जेबीमे रहै। हम घर पर मे जब पहुँचलहुँ तऽ अहिना खुट्टीमे लऽ जाकऽ टाँगि देलियै कपड़ाके। भोरमे हमर कनिया जे छै से कपड़ा साफ करऽ लेल निकालैत रहथिन, तऽ ओ जे साफ केलखिन तऽ सभटा पाइयो कौड़ीके एम्हर ओम्हर केलखिन। हम धोखा से वएह फुल पेंट पहिर कऽ गेट से बाहर निकलऽ लगलियै कि जखने निकलऽ लगलियै कि मुँहे भरे खसलियै धड़ाम। हमरा कनिया भरि पाँचके उठेलै जे की भऽ गेलियै? हम कहलियै, पता नहि, बैलेंसे बिगड़ि गेल, हम तऽ खसि पड़लहुँ। बेचारी हमरा एकटा डॉक्टर रहथिन लगमे, हुनका लग लऽ गेली पकड़ि कऽ। कहलखिन, डॉक्टर साहब, एखने ठीक रहथिन आ घरसँ निकलऽ लगलखिन ई कपड़ा पहिर कऽ तऽ मुँहे भरे अर्रा कऽ खसलखिन। डॉक्टर साहब 5-10 मिनट हमरा चेक तेक कऽ लेलखिन, जेबी तेबी देखलखिन आ तकरा बाद हमरा पीठ ठोकि कऽ कहै छथि, उठू राधे बाबू, अहाँ ठीक छी। हम उठि गेलहुँ। हम कहलियै, डॉक्टर साहब, की भेल छलै यौ? हम किया खसि पड़ल? हमरा तऽ बी पी ओ ती पी के बीमारी नहि यऽ, तऽ हम किया ई चकरा गेलहुँ? डॉक्टर साहब कहलखिन, नहि बुझलियै, अहाँ देहसँ तऽ हल्लुक छी, अहाँके जे जेबीमे सिक्का छलै, हमरा बुझाइए कोनो धियापुता या अहाँके कनियाँ ओ सिक्का जे दुनू जेबीके छलै ओ एके जेबीमे धऽ देलक, तैँ अहाँके बैलेंस बिगड़ि गेल। हम दुनूके आधा आधा कऽ देलियै, आब अहाँ ठीक छी। तऽ बाबू ई होइत रहै छै कखनो कालके बैलेंस बिगड़क। ओना धोतीके चर्चा होइ छलै, सरकार कहलकै पैजामा ने कहा धोती से हम दोनों बने हैं एक ही धागे से, तुम खुलते हो पीछे से और हम खुलते हैं आगे से। दुनू एके धागा के बनल छै, लेकिन देखियौ पैजामा और धोती के कतेक फर्क छै। हमरा एगोटा कहले जे अंग्रेज 200 बरस राज केलकै, एना केलकै ओना केलकै। हम दूर तोड़ी के, हम ओहि समय में जन्म लेने रही, नहीं तो हम तो अंग्रेज के पानि पिया देतियै। हमरा पूछले जे से केना राधे भाई? हम कि दू तोरी के, देखियौ उ जे ड्रेस पहिर कऽ 200 बरस राज केलकै से तऽ एखन देख रहल छै वर्तमान में बैंड पार्टी वाला बियाह में पहिर कऽ बजबैत रहै छै, वएह ड्रेस पहिर कऽ ओ बजबै छलैया इंडियन के। हँ, आ दोसर हम कहलियै जे यदि ओकरा ई दावा होय जे हम बड्ड विद्वान छी तऽ ओकरा धोती दऽ दियौ आ कहियौ तू 3 घंटा में पहिर कऽ देखा दे। अगर ओ धोती पहिर लिया तऽ ई नहि बुझबै जे अंग्रेज बड़ तेज छलै, ई बुझबै जे ई हमरे कोनो पुरखाके नाजायज औलाद छलै जे एकरा धोती पहिरऽके ज्ञान छलै। हँ, ई नहि बुझबै जे अंग्रेज बड़ तेज छलै जी। तऽ धोतीके गप होइत रहै छै सरकार। ओ हमरा याद आबि जाइए धोती परमे फेर एकटा बाबा गेल रहथिन अपना बेटा लगमे विदेश घुमै लेल। ओ बेचारे रेड लाइट क्रॉस करैत रहथिन, तखने हुनकर धोतीके ढेका खुजि गेलनि। तऽ ओ ढेका एना कऽ हाथमे पकड़नहिए अपन रेड लाइट क्रॉस केलथि। उम्हर से एकटा अंग्रेजनी आबि कऽ बाबाके तंग करऽ लगलनि। बाबाके कुर्ता पकड़ि कऽ पूछै छनि, hi old man, what is this? बाबा कहलखिन कुर्ता। अंग्रेजनी फेर पूछै छनि गमछा पकड़ि कऽ, what is दिस? बाबा कहलखिन दिस is my गमछा। तकरा बाद हुनकर बाबाके ढेका पकड़ि लेलकनि, कहै छनि what is दिस? बाबा खिसिया गेलखिन। ओकरो गर्दनमे रहै टाइ, ओ टाइ पकड़ि कऽ 4 बेर झुला देलखिन। कहलखिन हे गोरकी मौगी, तू बाज what is दिस? तऽ ओ कहै छनि जे this is my neck tie. बाबा कहलखिन तऽ तोरा आँखि नहि छौ, अन्हर जाली भेल छौ, इहो हमर बैक टाइ जी। तऽ ई कखनो काल जे छै से अंग्रेजके तऽ हम अहाँ जे इलाज केलियै तेहन इलाज केओ नहि केलकै। लेकिन अपने लोकनि सुनि रहल छी, भगवानके एतबे कहबनि जे हमर मिथिला जे संस्कार और संस्कृतिसँ आवृत अइ वही आवरणमे हमर मिथिला रहै। और सुनैत रही अहाँ सब अहिना राधे भाईके। एखन लगातार हम अहाँ सबके जोक्सके एकटा बुझियौ जे लच्छेदार खोलि रहल छी किताब, और अहाँ सब सुनैत सुनैत थाकि जायब, एहि बातके हम गारंटी लै छी। आब जे हम सुनायब से हमर डायरी के 1 नंबर 2 नंबर से लऽ कऽ 700 नंबर तक जे चुटकुला लिखल छै ओ हम अहाँ सबके सुनायब। तऽ अहाँ सब देखैत रही राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस। आ हे नीक जे लागै ने तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै, आ ललका बटन हेतै तकरा दबा देबै, एकटा घंटी हेतै ओकरा टनटना देबै जे अहाँ सब लगमे वीडियो पहुँचैत रहत। धन्यवाद।